हाय एवरीवन गुड मॉर्निंग्स केमती अच्छंती आपण माने आई होप आपण माने समस्त बहुत भलरे थिबे ठाकुर को दयारु मु भी बहुत भलरे अछि एबे साबर नै कि मु पळी आसिलिनी आजिर वीडियो पूरा रिक्वेस्ट वीडियो मोस्ट रिक्वेस्ट वीडियो थिला हाई रिक्वेस्ट वीडियो जेमती पूरा केते थरो मते रिक्वेस्ट करलेनी आ आपण हेयर वॉश आ फेस वॉश वीडियो करंतु करंतु आज फाइनली मु हेयर वॉश आ फेस वॉश रो वीडियो कर देली आ ए वीडियो रे मु तने पूरा देखैछि केमती हेयर वॉश करंती आ केमती मु कंडीशनर करे कंडीशनर करबा भी मु एठी देखैछि सब प्रॉपर वे रे मु हेयर वॉश करिकि ना देखैछि आ फेस वॉश भी करिकि देखैछि पूरा आ रियल साउंड रे वीडियो पूरा देखिबे आ ए जो वीडियोटा रे मु हेयर ट्राई करूची एटारे मु वॉइस ओवर दे दउची काहे ना वॉइस ओवर टिके नदेले आपण माने कोन करची कोन बुझी परबनी पूरा रियल साउंड हेछि सेथि पई आ एटारे मु कहि दउची आजिरो वीडियो हेयर वॉश आ फेस वॉश हेयर ड्राई आ एतिकी आपण माने देखिकी फुल एंजॉय करंतु आ वीडियोटी केमती कोन लागिला निश्चित कमेंट सेक्शन रे जणैबे आ निश्चित लाइक करिवे आ वीडियो गुटे करिया पई बहुत ही कष्ट आ खास करके बाथरूम भितरे हेयर वॉश और फेस वॉश कला बेले वीडियो करिया बहुत ही कष्ट मु कला परे मु जानिली एते कष्ट बेली आपण माने निश्चित जानी थिबे केते कष्ट वीडियो करिवा पुनी खाली तो वीडियो करि देले हबनी ताको एडिटिंग करिवार अछि पुनी पब्लिश करिवार अछि केते कोन करिवा पई पड़े गुटे वीडियो पई आ निश्चित लाइक करिवे चलंतु देखिनियंतु।
हाय मोर ये हेयर वाश फेस वाश और हेयर ड्राई वीडियोटी केमिति लगिला आउ निश्चित कमेंट सेक्शन में जनइबे आउ निश्चित लाइक गुटे करदेवे। आज वीडियो बहुत ही परिश्रम पड़गला मते करू करू आउ निश्चित लाइक करिवे शेयर करिवे और रोहुची। नमस्कार, जय जगन्नाथ। थैंक्स फॉर वाचिंग। बाय बाय, टाटा, टेक केयर।